अपन समाचार में स्वागत है। शुरू करी बारा में झड़प के प्रसंग से। बारा के विभिन्न स्थान तनावग्रस्त बनल अछि। प्रदेश नंबर 2 में एसईई परीक्षा स्थगित के विरोध में विद्यार्थी सब प्रदर्शन में उतरला बाद बारा के कलैया आ जितपुर तनावग्रस्त बनल अछि। विद्यार्थी प्रदर्शन के तितर बितर कर प्रहरी जितपुर में 6 राउंड हवाई फायर केलक अछि। जितपुर सिमरा उप महानगरपालिका 7 जितपुर में एसईई परीक्षा दऽ रहल विद्यार्थी आ प्रहरी बीच झड़प भेल अछि। विद्यार्थी सब प्रहरी के गाड़ी ना 1 झ 712 में आगिजनी सेहो केलक अछि। विद्यार्थी जितपुर स्थित चौकी आगा राखल गेल प्रहरी भ्यान में आगिजनी केला बाद प्रहरी हवाई फायर केलक अछि। प्रहरी भ्यान में आगिजनी आ हवाई फायर भेला बाद जितपुर तनावग्रस्त बनल अछि। जितपुर आ कलैया में भेल झड़प में नेपाल प्रहरी के प्रहरी नायब उपरीक्षक डीएसपी हेम शाही सहित 5 प्रहरी घायल भेल अछि। जितपुर में भेल झड़प में डीएसपी शाही आ प्रहरी जवान नीरू श्रेष्ठ सहित 4 प्रहरी घायल भेल अछि। कलैया में भेल झड़प में नेपाल प्रहरी नायब निरीक्षक सही अशोक कुर्मी घायल भेल अछि। प्रदेश नंबर 2 के एसईई परीक्षा स्थगित कयल गेल विरोध में आइ भोरे सब विद्यार्थी सब प्रदर्शन कर रहल अछि। बारा में आक्रोशित विद्यार्थी सब सशस्त्र प्रहरी बलक एकटा ट्रक आ प्रहरी के एक मोटरसाइकिल में आगिजनी केलक अछि। सशस्त्र प्रहरी के गाड़ी में जड़ेबाक आ प्रहरी के पत्थर प्रहार करबाक कार्य में संलग्न 5 गोटे के नियंत्रण में लेल गेल 2 नंबर प्रदेश प्रहरी कार्यालय के प्रमुख हरिबहादुर पाल जानकारी देलनि। एसईई परीक्षा स्थगित कयल गेला बाद जनकपुर धामक विद्यार्थी सब आंदोलित भेल अछि। संघीय सरकारक शिक्षा विज्ञान एवं प्रविधि मंत्री गिरिराजमणि पोखरेल प्रदेश नंबर 2 के एसईई परीक्षा चैत 22 गते से सुचारू करबाक निर्णय केला लगले आइ प्रदर्शन भेल अछि। ओ सब प्रदेश 2 के मात्र नहि भऽ कऽ देश भरि के परीक्षा रद्द करऽ सेहो मांग केलक अछि। विद्यार्थी सब जनकपुर धाम लगायत प्रदेशक विभिन्न स्थान में प्रदर्शन के संगे चक्का जाम केलक अछि। ओ सब जनकपुर धामक पिराड़ी चौक, भानु चौक लगायत चौक में टायर बारि कऽ प्रदर्शन केलक अछि। तहिना धनुषाक महेंद्रनगर में सेहो विद्यार्थी सब भोरे से चक्का जाम केने छल। चक्का जामक कारण सवारी साधन के आगा में सेहो ठप भेल अछि। ओ सब अपना सबक जीवन संग खेलवाड़ केने कहैत शिक्षा मंत्री विरुद्धक नारा लगा कऽ प्रदर्शन केलक अछि। स्थानीय प्रहरी आ सरोकारवाला के प्रयास में तत्काल चक्का जाम खुजाओल गेल अछि। तहिना देश भरि एसईई परीक्षा स्थगित करऽ मांग करैत आंदोलन में उतरल विद्यार्थी सब धनुषाक सपही में प्रदेश राज्य मंत्री के गाड़ी तोड़फोड़ केलक अछि। परीक्षा स्थगित कयल गेल विरोध में आंदोलनरत परीक्षार्थी सब प्रदेश नंबर 2 सरकारक राज्य मंत्री के गाड़ी तोड़फोड़ केलक अछि। सपही में प्रदेश सरकारक भूमि व्यवस्था कृषि तथा सहकारी राज्य मंत्री योगेंद्र राय यादव के गाड़ी में पत्थरबाजी कयल गेल अछि। पत्थरबाजी से गाड़ी के शीशा फूटल प्रदेश नंबर 2 प्रहरी कार्यालय जनौलक अछि। शिक्षा विज्ञान तथा प्रविधि मंत्रालय प्रदेश नंबर 2 में संचालन भऽ रहल एसईई परीक्षा स्थगित करबाक निर्णय केलक अछि। शुक्रदिन सामाजिक विषय के प्रश्न पत्र धनुषा से आ बृहस्पति दिन विज्ञान विषयक प्रश्न पत्र सप्तरी से परीक्षा होबय से पहिने ही बाहर भेला बाद दुनू विषय के परीक्षा स्थगित कयल गेल छल। लगातार 2 विषयक प्रश्न पत्र बाहर अयला बाद शुक्र दिनक साँझ मंत्रालय में पत्रकार सम्मेलन कऽ शिक्षा मंत्री गिरिराजमणि पोखरेल प्रदेश 2 में एसईई परीक्षा स्थगित कयल गेल जानकारी देलनि। वितरण गरी परीक्षा केन्द्रसम्म पुर्याइने प्रश्नपत्र जस्तो अति संवेदनशील तथा लाखौं विद्यार्थीको भविष्यसँग जोडिएको विषयलाई बाहिर ल्याएर कानुनको उल्लङ्घन गर्ने कार्यको घोर भर्सना गर्दछु। यस घटनाबाट प्रभावित परीक्षार्थी, अभिभावक लगायत सम्पूर्ण सरकारवालालाई पर्न गएको असरप्रति मन्त्रालय गम्भीर रहेको जानकारी गराउन चाहन्छु। परीक्षा रद्द तथा स्थगनबाट विद्यार्थीलाई पर्न गएको असुविधाप्रति अभिभावक, विद्यार्थी लगायत सम्पूर्ण सरकारवालाहरूले चासो व्यक्त गर्नु स्वाभाविक हो। सुरक्षित वातावरणमा विद्यार्थीले परीक्षा दिन पाउने अधिकारको संरक्षण गर्न सरकार प्रतिबद्ध छ। तसर्थ संयम भई रद्द तथा स्थगित गरिएका विषयहरूको परीक्षा तयारीमा जुटिराख्न सम्पूर्ण परीक्षार्थीहरूमा हार्दिक अनुरोध गर्दछु। 22 गते तक के लेल कयल गेल विज्ञान विषय के परीक्षा ओहि दिन हेबाक आ और विषय के परीक्षा मिति राष्ट्रीय परीक्षा बोर्ड संगक परामर्श बाद तय करबाक जानकारी देलनि। प्रश्न पत्र आउट करऽवला के कार्यवाही के दायरा में अनबाक बतौलनि। स्थगित भेल विषय के परीक्षा के लेल तैयारी कऽ कऽ राखब विद्यार्थी के आग्रह करैत मंत्री पोखरेल प्रश्न पत्र बाहर अयला से विद्यार्थी के भेल असुविधा प्रति दुख व्यक्त केलनि। चैत 10 गते से माध्यमिक तह परीक्षा एसईई परीक्षा 7 प्रदेश में भ रहल अछि। परीक्षा स्थगित भेला बाद प्रदेश 2 में 262 परीक्षा केंद्र से परीक्षा दऽ रहल 70,568 विद्यार्थी प्रभावित भेल अछि। विश्रामक बाद आब समाचारक बाकी के प्रसंग। प्रदेश नंबर 2 प्रदेश सभा में प्रदेश लोक सेवा आयोगक काज कर्तव्य अधिकार संबंध में व्यवस्था करऽ बनल विधेयक प्रस्तुत भेल अछि। काल्हि बैसल बैसार में मुख्यमंत्री लालबाबू राउतक दिस सँ आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव प्रदेश लोक सेवा आयोगक काज कर्तव्य अधिकार संबंध में व्यवस्था करऽ बनल विधेयक प्रस्तुत कयलनि। बैसार में मंत्री यादव प्रदेश निजामती सेवा, प्रदेश सरकारी सेवा तथा स्थानीय तहक सेवा के पद में उपयुक्त उम्मीदवार के छनौट में स्वच्छता, निष्पक्षता आ योग्यता प्रणाली के प्रवर्धन कऽ कऽ सार्वजनिक प्रशासन के सक्षम, सुदृढ़ आ सेवामुखी बनाबऽ तथा प्रदेश लोक सेवा आयोगक अधिकारक व्यवस्था करऽ लोक सेवा संबंधी विधेयक प्रदेश सभा में पेश केने बतौलनि अछि। प्रदेश सभा कार्य संचालन नियमावली 2075 को नियम 106 को उपनियम 1 बमोजिम प्रदेश लोक सेवा आयोग को काम कर्तव्य अधिकार का संबंधमा व्यवस्था गर्न बनेको विधेयक 2075 प्रस्तुत गर्न अनुमति माग्ने प्रस्ताव पेश गर्दछु। तेना बैसार में सांसद रानी शर्मा तिवारी एसईई परीक्षा के प्रश्न पत्र आउट होब संघीयता खारिज करबाक षड्यंत्र रहल बतौने छली। छापल देख रहे राजीनामा। हम ई पूछी छी जे प्रदेश सरकार के अधिकार की की देल छै, उ पहले हमरा सबके प्रश्न होए के चाही कि प्रदेश सरकार अभी भी एसईसी परीक्षा के क्वेश्चन के जिम्मेवारी मिलल छै। अगर उ नहीं मिलल छै तो ओकर जिम्मेवारी उ कहाँ से आबि गेलै। अर्थमंत्री डॉक्टर युवराज खतिवड़ा लगानी अनुकूल वातावरण बनला से निश्चिंत के संग नेपाल में लगानी करब विदेशी लगानीकर्ता के आह्वान कयलनि। राजधानी के होटल सोल्टी में आयोजना भ रहल लगानी सम्मेलन 2019 के सहभागी के स्वागत करैत अर्थमंत्री खतिवड़ा स्थिर सरकार संगे देश में संघीयता के सफल कार्यान्वयन भ चुकला से लगानी के लेल उपयुक्त वातावरण बनल बतौलनि। लगानी सम्मेलन के संयोजक सेहो रहल अर्थमंत्री खतिवड़ा विदेशी लगानी संबंधी कानूनी जटिलता के सेहो अंत भेल तथा लगानी के दृष्टि से प्रशस्त संभावना रहल देश भेला से निश्चिंत भ क लगानी करऽ आग्रह कयलनि। सरकार आगा बढ़ौने समृद्ध नेपाल सुखी नेपाली के लक्ष्य हासिल करऽ के लेल स्वदेशी पूंजी आ प्रविधि पर्याप्त नहीं भेला से विदेशी लगानी के लेल आह्वान कयल गेल स्पष्ट कयलनि। ओ लगानी संबंधी कानून परिमार्जन केने संभावना के परियोजना सब प्रस्ताव केने तथा सरकारी निजी साझेदारी अवधारणा अनुसार काज कर सरकार तैयार रहल कहैत भौतिक पूर्वाधार निर्माण, औद्योगिकरण, रोजगारी में वृद्धि तथा निर्यात में वृद्धि कऽ कऽ आयात प्रतिस्थापन करैत देश के आर्थिक रूप में सबल बनाबऽ स्पष्ट कयलनि। पूर्व अर्थमंत्री डॉक्टर रामशरण महत नेपाल लगानी के लेल उत्कृष्ट गंतव्य भेल बतौलनि अछि। राजधानी के होटल सोल्टी में आयोजित लगानी सम्मेलन में संबोधन करैत संभावना रहल देश में लगानी के सुनिश्चितता बेसी हेबाक नेपालक लगानी में निश्चिंत रह विदेशी लगानीकर्ता के आग्रह कयलनि। विदेशी लगानी के प्रोत्साहन करबाक लेल अपन पार्टी नेपाली कांग्रेस समर्थन करैत ओ निजी क्षेत्र के लगानी में विस्तार करैत ल जेबा में जोर देलनि अछि। विश्रामक बाद अब समाचारक बाकी के प्रसंग। बांके के कोहलपुर में शुक्र दिन कारक ठक्कर से 2 गोटे के मृत्यु भेल अछि। मृत्यु होबला में बर्दिया 8 के 32 वर्षक उषा चौधरी आ बांके बैजनाथ 1 के 30 वर्षक लोक बहादुर शाही रहल अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत कोहलपुर 5 में बा 15 6 2096 नंबरक कार भे 5 प 1420 नंबर के मोटरसाइकिल आ भे 8 प 2165 नंबरक स्कूटर के ठक्कर देला से चौधरी आ शाही गंभीर घायल भेल छल। हुनक सभक इलाज के क्रम में मृत्यु भेल प्रहरी जनौलक अछि। परसा के कालिकामाई गांवपालिका वार्ड 3 हरिहरपुर में गंगोल नदी में आई भोरे एक गोटे के शव भेटल अछि। पोखरिया नगरपालिका वार्ड 1 बनकटुआ घर भेल 20 वर्षक पवन पटेल के शव भेटल अछि। गंगोल नदी में युवक के शव आ ना 34 पर 9000 नंबरक मोटरसाइकिल देखल गेला बाद स्थानीय प्रहरी के खबर कयल गेल छल। प्रारंभिक अनुसंधान के क्रम में काल्हि राति मोटरसाइकिल सहित नदी में खसल होबय सकबाक प्रहरी के अनुमान अछि। राजधानी के बबरमहल स्थित नेपाल कला परिषद में आइ से मिथिला चित्रकला प्रदर्शनी शुरू भेल अछि। रंजू यादव के एकल चित्रकला प्रदर्शनी में मिथिला सांस्कृतिक परंपरागत तथा सांस्कृतिक महत्व के झलक देववाला चित्रकला सब राखल गेल अछि। मिथिला सांस्कृतिक अलावा समाज में विद्यमान विकृति, विसंगति, महिला शोषण, छुआछूत विरुद्धक संदेशमूलक झलक देववाला चित्रकला प्रदर्शनी के कलर्स एक्सचेंज के नाम देल गेल अछि। तराई क्षेत्र में व्याप्त दहेज प्रथा, भ्रूण हत्या, बालिका विवाह लगायत विकृति विरुद्ध जनचेतना फैलावा संदेश चित्र सब देखल जायत। Indian Premier League IPL cricket अंतर्गत आइ दूटा खेल होबय लागल अछि। पहिल खेल नेपाली समय अनुसार 4:15 बजे आ दोसर खेल राति 8:15 बजे शुरू होयत। 4:15 बजे होबय लागल खेल में IS Bindra stadium में किंग्स इलेवन पंजाब आ मुंबई इंडियंस आमना सामना करत। तहिना राति 8:15 बजे दिल्ली के फिरोज शाह कोटला स्टेडियम में घरेलू टोली दिल्ली कैपिटल्स आ कोलकाता नाइट राइडर्स आमना सामना हैत। बेस त अपन समाचार एखन लए एतबे। पल पल खबर तेज नजर देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।